भगवान के माया कहीं पर धूप कहीं पर छाया, कोई पावे नहीं पार, गुण गावैया हजार, भक्त सब करैये जय जयकार, जय जयकार। भगवान अमीर के गरीब बनाबैये, भगवान गरीबों के अमीर बनाबैये, अमीर के भी भगवान गरीब बना दैये। परमात्मा के लीला इस संसार में अपरंपार है। ध्यान दे, आए अंतर्यामी निरंजन स्वामी धर्मराज बाबा ठाकुर जी बजरंग बली चौदहो पत गोसाई सब मिलके केदली जंगल में समाधान भा गेले। आए धर्मराज बाबा चौदहो पत गोसाई बजरंग बली केदली जंगल में समाधान भा गेले। कहबे कौन जगह? तो जय जगह ज्योति बाबा केदली में तप करे रहे, तपो भूमि स्थल पर ज्योति बाबा के जे शरीर रहे केदली में तप करैत करैत ई शरीर मिट्टी में मिल गेल रहे। शरीर पर डाब कुश जन्म गेल रहे, चीटी पिपुल बास ला लेने रहे। ज्योति बाबा के पंच भौतिक शरीर केदली में ऊंच दिबरा के भीड़ बन गेल रहे। धर्मराज बाबा बजरंग बली के कल के महावीर जी ज्योति के ही ऊंच दिबरा के भीड़ के पलटा दियो और चौदहो पत गोसाई के कहियो जे मिट्टी में से ज्योति के हड्डी अस्थि के निकाल के साफ क्या क्या के आ चादर पर राखने जेते। हम ज्योति के जे जगह के जे आठो हम शरीर के कर्पूर छियै, हड्डी अस्थि के हम जोड़ने जेबै। जी हो। बजरंग बली ऊंच दिबरा के भीड़ के पलटा दिलकै, चौदहो पत गोसाई ओहि मिट्टी में से ज्योति बाबा के हड्डी अस्थि के निकाल के साफ क्या के चादर पर राखलकै आ धर्मराज बाबा जय जगह के जे आठो अंग शरीर के कर पुर्जा रहे हड्डी अस्थि के भगवान जोड़ दिलकै। अमृत जल के छिड़काव क्या दिलकै, हार मांस हड्डी में जुटि गेलै। आप जीवात्मा के कहते चला पिंजरा में तू प्रवेश कर। ओहि से पहिने चौदहो पत गोसाई बजरंग बली के धर्मराज बाबा कह दिलकै जहां सब केदली में छिप के बैठ जाओ। किया? ज्योति के 12 बरस के बाद आंख खुलते। जी हो। आंख जो है अगर खुलते आंख एकर लाल पीला होते, एकरा नजर के सामना में अगर कोई रहबे कहीं एकरा मुखार वृंद से क्रोध बस दुर्भाग्य निकल जेते तो वृथा न होई देव ऋषि वाणी, एकर वाणी व्यर्थ नहीं होते। किया? केदली में 12 बरस तप कलकै, एहि कारण एकरा वाणी में शुद्धता चलि एलैये, एकरा मुंह से जे निकलते सदा सत्य होते। जय हो। एहि कारण अहाँ सब केदली में छिप जाओ। चौदहो पत गोसाई बजरंग बली केदली जंगल में छिप गेलै आ जय जगह ज्योति बाबा तप करे रहे तपो भूमि स्थल पर समाधि जगह पर ज्योति बाबा के जीव आत्मा रहे। धर्मराज बाबा ज्योति बाबा के जीव आत्मा से इशारा करे जे ज्योति के जीव आत्मा चला ओहि पिंजरा में तू प्रवेश कर। जीव आत्मा कल के सरकार आप हमरा ओहि पिंजरा में प्रवेश करे के लिए नहीं कहियो। भगवान कल के किया किया न पिंजरा में तू प्रवेश करभो। जीव आत्मा कल के सरकार सुनू ने, ऐ संसार में मानव के जतेक दुख होइए सब दुख पिंजरा के मिललैये। संसार में मानव के जतेक दुख होइए सब दुख एहि पिंजरा के मिललैये। आओ जी हो। आब दुख सहे के क्षमता एहि पिंजरा के तनियो गो नहीं है। धर्मराज बाबा कल के ज्योति के जीवात्मा सुना ने, मानव जब जन्म लै छै ने त मानव के कभी दुख होय छै त कभी सुख होय छै। जहिना नदी में दो किनार होय छै ने, वएह समान दुख और सुख दोनों भाई छै। ए पिंजरा के दुख के समय टल गेलैये, सुख के समय अइलैये। चला जल्दी पिंजरा में तू प्रवेश कर। भगवान अमृत जल के छिड़काव कए देलकै, जीवात्मा पिंजरा में प्रवेश करे के लिए तैयार भए गेलै। आ तब तक के लिए धर्मराजो बाबा एगो वृक्ष के ओट में छिप के बैठ गेलै। भगवान मन में सोचल के आय 12 बरस पर एकर आंख खुलतै, हम जकरा नजर के सामना में रहबै कहीं क्रोध बस हमरे नहीं मुंह से कुछ कही। भगवान वृक्ष के ओट में छिप के बैठ गए। जहिना जीवात्मा पिंजरा में प्रवेश कलकै, जहिना सूतल मानव कांच नींद जागै छै, अपना निंद्रा के त्यागै ये, ओहि समान ज्योति बाबा ओहि केदली जंगल में ध्यान देबै। आराम केदली के राजा हो रामा, हे भगवान, हे ठाकुर जी, आहो राम के आउ चारण कईने, गुरु ज्योति बाबा खड़ा होइए के लियो। जय हो, जय हो। Oh। जंगल। ज्योति बाबा वही कदली जंगल में ध्यान देबै, राम नाम के उच्चारण कए के खड़ा भए गेल। ज्योति बाबा अपना मन में सोचे लागले, हम तै कदली जंगल भगवान के लिखल दुख के भोगे नहीं लिए है। 12 बरस के लिए भगवान जी हमरा जंगल लिखलकै, उ दुख के भोगे नहीं लिए है, तप करे नहीं लिए है। दोसर के जंगल में चल अलै है, जे हम तप करे रहिए हमरा तप के भंग कए देलकै। तप के नींद में कदली में सुतल रहिए, हमरा कांच नींद जगा देलकै। जय हो। ज्योति बाबा वही कदली जंगल में खड़ा भए गेलै आ चारो बगल कदली में नजर के खिरा देलकै। जय हो। जब ज्योति बाबा के कदली में केकरे पर नजर जो नहीं पड़लै ने, तब ज्योति बाबा अपना मुंह से आवाज निकाले, रे दुश्मन, दुश्मन, रे मुदा, जय हो, रे अन्यायी, रे चंडाल, रे दैत, रे भूत, रे पिचास, के ये कदली जंगल में आबि के हमरा तू ताप के भंग कए देलही है, ताप के नींद में सुतल रहिए हमरा कांच नींद जगा देलही है। जल्दी हमरा नजर के सामना हो यही कदली में, जय हो। नहीं तो कदली जंगल में हम 12 बरस तप कैलिए है। अगर हमरा मुखार वृंद से एहि कदली में कहीं क्रोध बस दुर्भाग्य निकल जइतौ रे दुश्मन, दुश्मन, एहि कदली में तू जल के भस्म भए जेबही। जय हो। और जैली एकर भाषा मारे, रे दुश्मन मारे जैलिए, ये कर भाषा मारे, अरे भाई ये जय मेरे मुदाइया,